बदमछिया ई हमरा में कैला फोन करी। हेलो हेलो। हे चुप, कथी लागी हमरा मोबाइल में तू फोन कैले? पूरे गांव में तो हमर नाम हंसा देले तू, अब हमरा फोन कर छे। भौजी चुप, तू हमरा सब लागी मर गेल छे, आइ दिन से हमरा मोबाइल में फोन न करिए, समझ ले? ओना नहीं बाजू न। फोन करिए बदमछिया। भौजी आइए भौजी, जब अहाँ के पता रहलै कि दुनू घर के मेल न है तब अहाँ हमर भैया के केना फंसा लेलियै? केहन बात बजै छी फूल कुमारी, हम अहाँ भैया के फंसा लेली। कहू तऽ अहाँ के गोर धरते हमर बाऊ के अटैक आ गेलै। तऽ की ओहू के जिम्मेवार हम ही? ई जते चीज जे भऽ रहल यऽ एहि घरे आ ओहि घरे सबके जिम्मेवार हम ही छियै। कहू तऽ अहाँ अपन घर के तऽ इज्जत बुरेबे कैलियै, आ हमरो बूढ़ बाप अहाँ के दया न लागल। अब नेप चुएला से की होइत? आँय, जे जलम देलक सेहो त्याग देलक। काकी, गे काकी। कथी कहै छै कह न। एहन अवस्था में तू घास कर जाइ छी? दूरा पर में बकरी छै, भैंसी छै, घास नहीं करबे तो ओकरा सबके भूखे मारि देबे बौआ रे। जा त आब तोहर उमर भेलो त काम करते रहबी कि घर में पुतहुआ छै ओहो काम करते ने? बौआ रे तोरा बुझाइ छौ हमर पुतहु घास करे ले जेतै से? पहिने फुलकी रहै छलै ने, घास पात कऽ के आनि दै छलै तऽ ओकरा सबके खुआबै छलियै। आब के करतै घास पात? अपने खुरखुर करै छियै। ओ तऽ कलंकिनी चलि गेलै हमरा कलंक दऽ कऽ। काकी आब की करबी, जे होय के रहे से भऽ गेलै, बुझली? आब टेंशन नहीं ले, भूलि जो ओहि बात के आ माफ कऽ दे ओकरा। नहीं नहीं नहीं। तू लगा लिपस्टिक हिले छो पूरा डिस्ट्रिक्ट। हाँ ये फेर अहाँ पी कैलियै? तो तोरा बाप के पिए छियो से बोले छे हैं? अहाँ तो कहने रही जे आब हम कहियो नहीं पियब। आ इहो कहने रहियो ने जे पियब नहीं तो जियब केना, तो हम तो जिया के लागी पिए छी ने। अहाँ हमरा संगे धोखा कैली, झूठे के प्रेम करै छी, ई करै छी, फुसला के बियाह कऽ के इहे दिन देखबै छी हमरा। गुड, वेरी गुड। ई सब बात हमरा नहीं कहिए तो। गहना ला। गहना? हाँ। कोन गहना? हमरा लग गहना है, हम गहना लकायल छियै। तू गहना लके नहीं एले? गे लोग भगे है तो गहना ढौआ पैसा सबे चीज लके जाइए कि खाली हाथ भिखारी के बेटी निकल। कथी कनै छै? ला, जे गहना पहिरने छै उहे गहना ला। एगो ई मंगलसूत्र घरवाला के निशानी अच्छी न चाहे छी। हम घरवाला हम अपने निशानी छीन चाहे छियो। नहीं देब। हम ओते फालतू बात कुछो नहीं बुझे छु। तू देबे? नहीं देब। तू देबे? नहीं देब। हम पूछ देबे तू? नहीं। किया हम बात करियो तोरा से? आब तू हमर बेटी नहीं छे, दुश्मन छे, दुश्मन। गे फूलकुमारी। कथी भेल? फुलकी दीदी केना है? कहू ना त की हमरा ओते फुर्सत नहीं तोरा से बात करेला। ये ना कैला बजलै या? कते दिन से फुलकी दीदी से बातो उतो न भेई। अब हमरा जाय पड़ते, हमरा बुझाई कुछ दाल में काला है। गे फुलकी दीदी केना छे? गे भाई गे कथी भेल दीदी गे? कैला कन छे दीदी गे? हमर याद आबि रहलो, हम त चलिए एलु न कान। नहीं गे गोरकी, तोर याद नहीं अभी हमरा कि कहियो हम तो बड़ी फसान में फंस गेलियो। कथी भेल दीदी गे? केहन जोरे बियाह क लेली गे गोरकी। ई त आदमी न हो, राक्षस हो, राक्षस। बड़ दुख दैयो हमरा। हमरा से बियाह नहीं कलको, बदला लियला बियाह कलको गे गोरकी। आई गे दीदी, जीजा त केते बढ़िया रहलो, तोरा से केते प्रेम करी रहलो। नहीं गे गोरकी, वो हमरा से प्रेम नहीं करे चलो गे। वो तो बदला लेलको, बदला लियला बियाह कलको। हमर जिंदगी नर्क भ गेलो गे गोरकी। काकी के न कहली दीदी गे? काकी के कथी कहियो, काकी सुनतो तब न कहबो। फोन कइने रहियो, नहीं बात केलको, कोई नहीं हमरा से बात कर चाहे। जीजा कहाँ हो? नहीं घरे गे गोरकी, ओनिए गेले। सुन ना तू जो, नहीं तो तोरा देखतो तो कहूँ तोरो बात के नहीं कह लगतो। झुम बराबर झुम सराबी झुम बराबर गे। गोरकी जो तू बात बुझ, तू जो जो ना। झुम बराबर झुम सराबी झुम बराबर झुम सराबी झुम बराबर। गोरकी हमरा घर केहन भे गेली जीजा? पहले तो एहन न रहली अहाँ। केहन भ गेली? पहलो दूगो गोर छले, दूगो हाथ छले, अभियो है। आ ई हाथ में कथी लग जाइ छै? हाथ छोड़ तो पहले हमर। ए हमरे घरे आके हमरा से जोर से बोलबा? ए अहाँ के लाज न लगी हब? घर वाली के पीटी छियै। के कहलक ई बात? फुलकिया। फुलकी के लगाती हमरा? हम देख लियै। चल त फुलकिया के देखै छी हम। हे छोड़ ना, छोड़बी कि ना छोड़बी हमरा? आइ कुछो होय, आइ फुलकिया के हम नहीं छोड़बे। आइ जान से मारि देबै एकरा हम। गे माय गे, ई साँचो में राक्षस है। ई बात काकी के कहे पड़ती। जाइ छी काकी के कहबी। गे काकी कथी भेलो? गे काकी, गे फुलकी दीदी के बचा ले गे। की भेलै गे हमर बेटी के? गे गे काकी बचा ले, जुलुम भे गेल हुआ। गे बौआ की भेलै हमर फुलकी के? गे गे कह न गे की भेलै, कह न गे काकी। हम फुलकी दीदी के घर गेल हलो ना, त फुलकी दीदी के मारखुन मारी पीटी रहलो हुआ। उ तोरा से बदला सदबी हो। हमरा रहत में हमर बेटी के जान से नहीं हम जा देबै। चल न गे गोरकी, चल ना। हे आई दूरा से एको इंची गोर निकाल लेली ना तो गोर काट के घर में बैठा देब। कनिया आइ ने रोक हमरा, आइ जे रोक लेबा ना तो हमर बेटी जान से चल जेतै। जाय दियो जान से, जेहन कहलक तेहन पबी हबे। तनको हमनी के इज्जत प्रतिष्ठा के ओकरा लाज भेलै केना भाग गेलक? भगित खुनी केकरो कहलक? केहन छियै भौजी, एहन कठोर नहीं बनू। छोड़ दे गोरकी, ठीके कहै छौ सरलाही वाली। जहिए घर से पैर बाहर निकाललको तहिए हमरा सब लोग मरि गेल छै। उ चलू माई घर में जाओ ना। गोर की कथी हाथ पकड़ ले छियै, चलू ना। नहीं नहीं भाई भाई नहीं गए, नहीं छोड़ दो ना, हम नहीं कादू गई लिया, छोड़ दो ना। छोड़ देबो, छोड़ देबो, बढ़िया से छोड़ देबो। तू अब बेसी बाजे लगले हैं, तोहरा मुंह बंद करे पड़तो। रुक तोरा अभी हम नहीं भाई भाई नहीं कादू गई लिया, ओ बाबा नहीं नहीं। फुलकी फुलकी गे फुलकी फुलकी चल गेलै पानि में। माय गे एहन खतरनाक सपना। फुलकी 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 फुलकी। बड़ नीक लागे पिया, बड़ नीक लागे पिया, नाक के नथुनिया पिया हमरो के, पिया हमरो के दिया नाक के नथुनिया पिया हमरो के। अभी ते से नाक के नथुनिया। आ गया दीदी। कथी गया? अभी ते से फरमाइश शुरू हो गेल तोहर। तू तो आरो ढक छे, गीतो नहीं गाओगे? हाँ वो सब छोड़, जीजा के हाल खबर केहन हौ? एकर बात सुनही न। आ गे जीजा कथी के गे? तो तोहर घर वाला हमर जीजा न लगती तो कथी लगती? अखने बियाह भऽ गेलै से घर वाला है। तो तू बियाह तो ओकरे जोरे करबी। जहिया करबी तहिया नहीं। तो हमरा जीजा कहे दे। मन में लड्डू फूटित हो तो जीजा कहित हो त। चुप ले। फुलकी हमरा से जरूरी बात करे के। इम्हर आओ। की भेल? आओ नहीं इम्हर पहले। कामे करी रहै छी त अहाँ बीच में भदवा बन चलि अबै छी। कि जरूरी बात हेतै ते ने। आओ इम्हर। काठ हम अबै छी। इम्हर आओ। की भेल बाजू न। हमरा माफ कऽ दिअ। की भेल? हैं? हम बहुत खराब सपना देखलहुँ अहाँके बारेमे। हमरा एहन उम्मीद नहीं छला जे हम अहाँ संगे एहन हरकत करब। हम माफी के लायक नहीं छी। आइए सपना में कथी हम देख लेलिए जे अहाँ कानि कऽ माफी मांगि रहल छी? हम बात नहीं बुझली, फिर से आके कहू। हम राति में सुतली, कौन दुनिया में चलि गेली पता नहीं। हम सपना देखली जे हमर बाबू और अहाँके माय के दुश्मनी है। हम अहाँके भगा के बियाह केली। बियाह केलाके बाद खूबे दशा कर रहल छी और अपना दोस्त रमेश के बारे में, अपना बहन के बारे में एतेक खराब सपना देखली। भसिया गेल छी अहाँ, दिमाग खराब। एहन सपना देख लेती लोग आ तैला कमते। नहीं, हम माफी के लायक नहीं छी। छोड़ू नु, सपना छले, हकीकत नहीं ना है। आब नहीं, आब कोनो इंतजार नहीं। हम बाबुओ के कहै छियै आ दोस्तो के कहने छियै, आब नहीं, आब अहाँ बिना नहीं रहि सकै छी। बियाह आब करे पड़त। हमरा माय के मनाबऽ पड़त नहीं, हमरा कहला से की होत? से हम देखै छी, हम नहीं रहि सकै छी। सुनू ना, अरे सपना कहियो हकीकत नहीं होइ छै। लोग तऽ सपना देखै छै जे हम तऽ राजा भऽ गेली, हम महल ठोकि लेली, हम एते पैसा वाला भऽ गेली, कि उ सच भऽ जाइ है? अहाँ माफ कऽ देली हमरा से। हमरा अहाँ कथी कैली जे हम अहाँके माफ कऽ दू? आँय अहाँ चुप कि नहि कि काटि दिअ? आँय काटू। एहिके लागी हमरा मायके मनबऽ पड़त। जाउ मना लेबै, अहाँ चिन्ता नहि करू, अहाँ शेरनी छी, शेरनी। घास काटऽ दिअ, जाउ। देखी काकी, ई भेलो गरीबलाल काका, हमर दोस्त बिल्टौआके फुलकी बड्ड पसन्द छौ आ सङ्गे कक्कोके बड्ड पसन्द भऽ गेलै। तऽ हम चाहलियै जे गामेमे हेतै से की, लेकिन दुनू कोइके बियाह भऽ जाय, दुनू कोइ एक आपसमे प्रेमो करै छै। देखियौ बौआ, हमरा एहि बातमे कोनो आपत्ति नहि छै, मगर एकटा बातके मनमे संकोच हमरा अछि। कतबो छै तऽ ई प्रेमे विवाह कहेतै ने। काकी, तोरा के कहि देलको जे प्रेम विवाह खराब होइ छै? आँय, हमरा तोरा बनायल छै प्रेम विवाह कि भगवान बना देने छै? यदि तोरा इच्छा छौ कि दोसर जगह विवाह कऽ दी हम बेटीके तऽ कोनो दिक्कत नहि, लेकिन एगो बात ध्यान रखिए जे हम जे कोनो रिश्ता लऽ कऽ आयल छियौ तऽ सोचे समझिके लायल हेबो ने, तोहर बेटी खुश रहतौ ओहि घरमे। से तऽ ठीके कहली बौआ, जोड़ी तऽ ऊपरेसँ बनि कऽ आबै छै ने, एहिमे तू किछो कर सकै छी ने हम किछो कर सकै छी। तऽ आब बातके आगाँ बढ़ाउ ने। आगाँ की बढ़ेबै काका, काकी मना थोड़े करतै। काकी तऽ की बुझिए हम, रिश्ता पक्का? सुबे हो सुबे एलै शुभ के लगनमा, सुबे हो सुबे, सुबे बोलू दुल्हा, सुबे बोलू दुल्हन, सुबे हो सुबे एलै शुभ के लगनमा, सुबे हो सुबे एलै शुभ के लगनमा, सुबे हो सुबे, सुबे बोलू नैरा, सुबे बोलू ससुरा, सुबे हो सुबे एलै शुभ के लगनमा, सुबे हो सुबे। तऽ दर्शक बिन, केहन लागल हमरा सबके सीरीज? यदि नीक लागल होय तऽ जरूर हमरा सबके सपोर्ट करी। अहाँ एक मिनट, अहाँ सब हमरा गलत समझि रहल छी। नहि, हम गलत नहि छी। ओ तऽ हमर दोस्त बिल्टौआ अपना सपनामे हमरा गलत बना देने रहै। देखियौ कते बढ़िआँसँ विवाह सम्पन्न भेलै। हमर बिना विवाह सम्पन्न होइतियै? कहियो नहि। तऽ यदि नीक लागल होय हमरा सबके सीरीज तऽ हमरा सबके चैनलके सब्सक्राइब करी, शेयर करी आ लाइक सेहो करी। धन्यवाद।